गे माय छोड़ ना, स्कूल जाए के लेट होते, दुगो चोटी बांध देना हबर हबर। गे रोक ना, यहाँ मोट के मुड़ी में भागो ढील हो आ स्कूल जाए के लेट होई। बांध देना, सर पीटित रही लेट हो जाई तो। भले मारी तोरा केस में तो आइगे नहीं लगा दी जी, मोट के ढील रही रखने रही थे से। देखी ता कते लिख छाड़ने है, बाहो बाव केहन नहीं घिनौनी से नहीं जाए। कथी होइ छै? कथी होत देखू आ बेटी के करनामा ये। कोदारी कहाँ हो गया? कोदारी कहाँ हो? ले हम चल लिया। वाह हवा कोदारी ए भाई गेली कत ने कत ढील। चोखे न है कोदारी, साफे न हलित रहै छै। सुनू ना, हम जाइ छी काम करे। अगे छोरी खाना पीना खा के सवेरे स्कूल चल जाही। आ जे एमहर होती तऽ यहाँ बेरिया में चल जाब, किनका गहूम पिसा लायब। हम जाइ छी, लिउ। हम जाइ छी अब किस बांध लै छौ, अपने से नहीं बांध देबे तो जो। स्कूल जाना नहीं होते, रात एते हवा बहल है, मारते के गाछी सब ही गिरल। चल दुनू मतारी बेटी मिलके काट ले। बाबू कहल किया जब बोलू जो पढ़े। पढ़ के कथी कले भी गया? आय नहीं पढ़बे तो एक दिन पेट नहीं भरतै। काल से जइहे स्कूल, आइ चल ना, नहीं तो सब लोग ढो के ल जतौ। जो सब दिन तो तू ये कहै छी, एक महीना से स्कूल छूटल है। एक महीना से स्कूल छूटल रहो चाहे 4 महीना से, कोनो डॉक्टर तो नहीं बन जाबे जो तोरा हम सब दिन पठैयो। घर के मारते काम पड़ल है, के करती तू नहीं करबी ता? गे माय अभी तू काम कर ले ना, अब तो हम साँझ में सब काम कर देबो। सर सब मारित रही है। बाप गेलो उ चौरी त अपना दुनू के चल सब धक्का सब काट कुट के लाई अबै छी। बेसी हमरा लग ना मारी नहीं जमो। ले ई पकड़ गए, हम गेट लगल ई पकड़। आ रसरी एगो धऽ ले। रसरी लगे कथी करबी? आ धक्का सब बनबे नहीं गया। कहै छी कि साँझ में कह देबो तो नहीं होता। चल चल चल। रसरी कहाँ हौ? चल ना ओइ जे ओइ के ताही टाट में खोसल। अहाँ बड़ होशियार आ हम बड़ बुड़बक लगै छी अहाँके। आइ जब सब चीज फाट भऽ गेलै तऽ यहाँ हमर झक्का के ला उठा के लऽ एलिया। गिरल छली तऽ ले लेली हम। कैला? आ यहाँ के जे गिरल रहे तऽ हम अपन कन्हियो आँखि से तकऽ जाइ छी। आइ गिरल छली तऽ हम ले लेलिया। आइ यै गिरल छला तऽ कथी यहाँ हमर जर्दा लऽ लेबै? तऽ कथी गिरल रहती तऽ नहि लेबै? कैला लेबै? हम यहाँ के खर हो गिरल रहे तऽ लिए जाइ छियै। तऽ लिए के चाही ना अहाँके। कैला? हमर जर्दा झक्का दऽ दू, नहि तऽ हम एहि घर में 8 बजर गिरा के धऽ देबै। गिराबे के आबे तऽ गिराउ, लेकिन नहि देब हम। फट होल तऽ कैला नहि देबै? हमरा ले बेसी तेवर नहि देखाउ, नहि तऽ छोट छी तऽ छोट देखाउ, बेसी जेठ बना के कोशिश नहि करू। आइए दूसर कोनो ले लै तऽ ठीक होइती, आ हम ले लेल तऽ कथी है? ए, हम अपन सामान दोसर कोई के देबै, लुटाबै, लेकिन यहाँ के नहीं देब। हाँ जाओ, नहीं देब ता है कोनो प्रमाण हम आगे गाछी ले लिया? हाँ नहीं है नहीं, हम हूँ जाइ छी दबिया अथी सब लऽ कऽ, आ यहाँ के लागल गाछ नहीं काटि देब तऽ हमरो हाँ, जाओ काट देब, जाओ। बड़ी अइली है किरण, गाछी काट देबी हम। हाल हाल काट लगे ले लू तोरा कैला आय ले सब धर मुँह तक मुँह तक की लेखा ले सब धर, एक जगह गोलिया के धर सब बोझा बनहते। हाँ धो दे छु ने। आँठ के जे हमरा ला बोले ना तो देख ले, अही टेंगारी से गर्दन छपट देबो, बेसी जे हमरा ला नमहरी कैले त। ला हम काटे छियो। ले धर। ओइ साइड चल जा छी। ओइ साइड, ओइ साइड करै हब। न नटंकी कर लागी तोरा लाल छ। गे गिरबे ने बुढ़िया। झूला झूले हब बिना मतलब के। सुन हम कथी कहै छियो? कथी? ले ई सब जरना थकर ले आ बोझा बनिहे, आ हम अबै छी कनिका देर में, उ ढिमकी कनिया बजै न छलु अपना घरे कोन न कोन काम है। कथी कहली? हम अकेले नहीं करबो सब काम, ओ तो कटा दे हमरा बुते गे। जेना राजा महाराजा के बेटी हब। हम कहाँ कहै छियो, दुनू कोई कर न। बेसी हमरा लग जबान नहीं चलाता। ले बढ़िया से हाथ गोड़ बचा के कटे, हम अबै छी कनिका। हाँ चल जा, आ छोड़िए एतऽ भाषण फेर। कहै छी मर्दाबा के कोरहीबा के भीसा लगा के विदेश बजबा लो कु अपने ला तो सुनै ना है। एज ना है पुगल है तो कोरहीबा बुढ़वा भगल का एज नहीं है पुगल। भर गांव के छौरी मौगी के आगा पाछा आगा पाछा कुत्ता जका करैत रहे। भौजी कलिया हम नहीं आयब। कलिया ई कतऽ जाइ छी आइ से नहीं अबै? कने काम है एगो। काम है? अहाँ के दुए दिन पर कोन काम पड़ैत रहैया? कल साथी के एगो भैया के बियाह है, वही में जाइ छी बराती। कोरहीबा कहा के नहीं तन काम धंधा छोड़ के सब दिन कल रोजी के बियाह बियाह में जाके नाच। कथी एक कोरहीबा के कमा के खियाते जिंदगी भर, हमर घर वाला आके जन्मै ना हबा सब पोसत पालत। देखे देखे केना गाड़ी पर देलके, अहाँ के कहूँ के विचार न लगी है। कथी लाज लगतो ये? बगल करे त ठौराबे कर है। करे। हम अहाँ से बजबे नहि करब, हम जाइ छी, हम नहि आयब। ए नहीं आयब, 2 दिन ला कैला जाइ छी? जाना जिंदगी भर रह जाए। लोलहा कहाँ के नहीं तन कोनो बात नहीं। हाँ, गुरु, हाँ। ई टाटी वाला गेलै नै, जाइ छै एकरा भाई के फोन क के बेसत्तर करबै गाड़ से। सब लोलहा टोला के बच्चा बना के रखने हब। कैला एते गरमाइल छा, कथी भेलो ग? गरमाउ केना नहीं दीदी, गरमाइला तऽ भगवाने हमरा श्राप दऽ देने। ई जाय कोढ़ीबा हमर देवर लोलहा। कथी भेलै ओकरा से? की कहू, खाली छौरी मौगी के लब लब फेसा में रहैया पड़ल, एनी ओनी करैत रहैया। गैरेज में काम धरा देलियै, सेहो काम धंधा नहीं करे आ भरि दिन छिछियाइते रहैया। तो अपना मत्था पकला बोकने छा, पासपोर्ट बना दो, विदेश पठा दो, विदेश में खटतै। कते दिन कहै छियै, कते दिन कहै छियै एकरा देवर के, बनाइए नहीं दै। कहिया अभी बच्चा है, एज नहीं है पुगल। कोनो जे छौरी मौगी के लऽ कऽ उड़हरि जैतै तऽ के जेतै थाना फौजदारी कराय? हे, उ बात सब छोड़, एगो बात पूछियो, तोरा जानकारी भेल छो? कथी है दीदी, कोन बात के? कहली सोना के भाव केना है, सोचे छली एगो नाक में के नथुनिया बनैती। सोना के भाव? हाँ। ये दीदी, सोना के भाव तो सोझा आसमान छूने जाय है। हमरा भाई के बियाह नहीं भेलै? हाँ। आ तहिया जे लड़की लागी रही बनैने ने तऽ 1,90,000 के रह देने, तऽ आब थोड़े घटल होतै, बढ़ले होतै जहाँ ल। हे, एगो बात कहियो कनिया, जेना बुझाई सोना जेना कते बढ़े, दिन पर दिन ओकर बढ़ने जाय है। आब तऽ हमरा बुझाई बेटी तेटी के बियाहो नहीं होती एना रहती तऽ। कैला ये टलहा एक पे एक मिले है, नाके में के पेना के तऽ जानो टलहा के किन लेब। घाव भऽ जाइत रहै हब, ओहि दुआरे। ओना तऽ ई सोने के न मन छल जे एकटा आओर दोसर बना लेती, एगो दूगो रहै ना घर में तऽ मन भेल तऽ चेंज कऽ के पेर लेली। हाँ, अहाँ सबके घर वाला के बेसी बेसी कमाई होते दुआरे बनबै छी, हमरा सब पुते थोड़ी बनावल पार लगतै। हे भगवान! आइ हे कनिया, जौन बन में कते कमा ले लोग से कहत, उ बनेबो करती तऽ कनी कर्जा बर्जा लऽ लेतियै आ बना कऽ घर में धऽ लेतियै। आई आई, कर्जा लऽ कऽ सोना बनेबै, एहनो कोनो शक भेलै? दूर, शक में आग ढारि लू। बा, केहन आदमी छ तू? आइ हे, बेटी के बियाह लोग कर्जा बर्जा लऽ के नहीं करी है। धन संपत्ति जे लोग किनी है तऽ कर्जा बर्जा लऽ के नहीं करी है। तऽ हमरो कनी नाक में के तऽ ककरो से हाथ पैंची लऽ लेबै, बना लेबै, उहो तऽ एगो संपत्तिये भेलै ना। ए से बात है, तब तऽ हमहूँ बना लेबै एकटा 3 महला कान में के। अच्छा, उ सब छोड़ा कनिया, कहलियै वो घर में नेबो नहीं छो? नेमो है, काल्हि बाजार से अनलियै। कनिका लाइ चाय बनैता, माथा जेना दुखाए गर्मी से। चाय पीबै? आउ ना घर में, दुनू कोई बैठ के कनी मनी बातचीत कर लेब। हाँ, हम तऽ इहे खोजै छियै। देखो जो अभी तोर नहीं आली किया आ तभी से हम काम करे छियै, होती के अंगना में बैठ के गपास्टिंग ठोक। एहि दुआरे हम पढ़े लिखे नहीं जाय दैत रही कि जे पढ़े लिखे चलि जाबे तऽ गपास्टिंग छोड़े में नहीं होतै। ओ बाल। अरे रे बा, अकेले काम करी छे बेटी, मतारी का हो गया? अइलो हा तऽ तोर छोड़ देलको हा आ एगो दूगो ना कह देलको हा। आय अइलो हा, दू चार बेर एना कह देलको, चलि गेलो ढिमकी काकी घरे। अरे रे बा, उ आयल छलु आ चलि गेलु, तू स्कूल न गेल छली के? ना, स्कूल नहीं जा देलकै। कथी कहलकै जे गाछी गिर पड़ल है, चल कटिए गाछी। तोरो तो में मन लगी, तू ओकर बात केला केले है? तू स्कूल पढ़ाई लिखाई छोड़ के तू ये काम तोरा कथी हम कॉलेज चलुआ कि स्कूल जाके लगी कि काम करे के लगी? आ मारती तब? अपने मने मारती के। चल ई उठो, ई उठो, मारती कहा दुनू। तोरा तो ये मन लगी छौ, अब ओकरो यही में मन लगी छै। तार पढ़ाई लिखाई छोड़ के से सबके एक दिन कोदारी से काट के देबो हम। हमरा बाबा जी जा। हमरे बाबा जी, तू तो स्कूल के ना छोड़ ले सकता। उ जे कथी से होता है वो अपने मुर्गी तो तोरा मूर्ख बनाता हो। पागल, छोड़ दे रे, तार ना के कला लगा तू शर्म, काट देबो हम। एगो आरो है। एगो औरो के साथ चल। पढ़े लिखे के तो मने नहीं करी, जे जे मतारी कथी से से करते सार चल। दुनू के एक दिन देखाबू छी तोरा हम। हम केकरो से कम नहीं छी, हमरा लग जे धाक देखेतै नहीं ओकरा हम छोड़बै। आये, कोन विचार से हमर गाछी काट लेलिया? कोन विचार से? जै विचार से यहाँ जे हमर गिरलहबा लागल तै विचार से। तऽ अहाँके गिरल गाछी रहलक ना? हे, हम कह दै छी छोटकी, जेने गाछी के अहाँ के कटले ने तेने यहूं के हम काटि देब, हमरा लग जे बेसी बजली तऽ। आय, अहीं के साई के हम कमाई खाइ छी जे हमरा काट देब यहाँ? अहाँ के साई के नूनो जानै छी हम? यहाँ हमरा साई के नून नहीं जान छी तऽ कथी हम अहाँ साई के तेल जानै छी? आय बेसी जे हमरा लग बजला नहीं तऽ फोरन सन के पका के चिबा जेबो। हमर गाछी काटली ना, जाइ छी हम अपन साई के कहे, पंचायती बैठाएब आब हम। ए, पंचायती के धमकी दै छियै यहाँ हमरा? एक बेर जे अपना नहिरा कमजोर आय कमजोर समझै छी अहाँ हमरा खाली पातर छी मजबूत छी भीतरी से बुझली हाँ त यार ध के पहिने ए कतऽ छियै माय टिमकी कनिया उछानल पर वाली हो दीदी हाँ है हमरा तऽ गे है हमरा तऽ तू कथी करै छी कथी करै छी तो रुका ना रुका ना का आय कथी करै छी एकरा घरे तो काम काहे भूजा बना दै छी तब जाय बैसू न भूजा के चक्कर में छौरी के तू पढ़ाई छोड़ा छी मन में कथी तोरा के मन में कथी घरे घरे घुस के ई जे कथी कथी तू कहै छौ कोना मारै छियै हे मारबै ना देखो तऽ ई धिया पुता के स्कूल पढ़ाई छोड़ा के आ ई घरे घरे जे भाषण करै छै तऽ एकरा कोनो काम छलै से आँय? अगल बुन्नी ये त एकरा हम कहलिए तू चल ना ना कहलकै मारबो करलै केले मारली तो केले मारली तो ई जे कहजू कि तू स्कूल जाय जाही त कहि के तू कथी करबे देखियौ भैया केहनो है तऽ ई दीदी हमर मितिन है आ हमरा अंगना में जकरा एना मार छै तऽ हमरा बर्दाश्त नहि जाउ ओनी जाके हल्ला फसाद करू जाउ बढ़ जाए से तू अथी मीटिंग वाली भऽ गेला ले एकरा देखो ता ई मौगी के ई धिया पुता के जे है से स्कूल छोड़ा के आ ई जे घरे घरे ए तऽ धिया पुता पढ़ के कथी बड़का पायलट बनतै कि ऑफिसर बनतै ए इमारत तू चलता ये तो चल चल ये ने आदमी से तोरा तोरा चल ना तो हमरा मारियो ना ये मारी जी गला मारी जी कैला तू नहीं धिया पुता सुनाई है बाबू चल अब तू चुप आ आ संग में कोदार जाउ ओनी काटि देबै चल चलो ना कनिया चल ना चल ना तू तिनका चल ना मार खा के आब ना तऽ कनिका भूजा हाँ, तू चुप आ। भूजा बनेली उ अपने बाबा का जाके भूजा वाली नहीं तो मलपुआ जा का मुंह लगा भूजा बनबैया घर में यही अब ये सबके बिगाड़े काम धंधा है ना जैसे पूरा टोला के मौगी के लय बा पंचायती करत रहा